नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। दर्शकवृन्द, हमरा सब लग दूटा महत्वपूर्ण व्यक्ति छथि। एहिका छथि विश्वलाल सिंह जी। विश्वलाल सिंह जी के बहुत रास पहचान छनि। निजी विद्यालय न्यू विजन आवासीय इसकुलके संस्थापक तऽ छथिए, सङ्गे सङ्गे एखन ध्यानके काजके आगाँ बढ़ाबऽवला व्यक्तित्वके रूपमे सेहो छथि। ओशो ध्यान शिविरके एहिठाम जनकपुरमे जे सञ्चालन भऽ रहल छै तकर अग्रणी व्यक्तित्व छथि। आ एहि कात हमरा सब लग छथि नेपाल पत्रकार महासङ्घक नवनिर्वाचित केन्द्रीय सदस्य। आ केन्द्रीय सदस्य मात्र नहि कहि सकै छी, ध्यान शिविरसँ बहुत जुड़ल व्यक्तित्व छथि। आ हमसब बात कऽ रहल छी जे काल्हि अन्तर्राष्ट्रीय ध्यान दिवस ध्यान दिवस छै। खास कऽ एहिमे एहि सालके लेल एहि विषयके लेल बहुत महत्वपूर्ण छै। तऽ सबसँ पहिने विश्वलाल सर, अपनेके मॉडल खबरमे बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद आ सम्पूर्ण दर्शक वृन्दके बहुत बहुत नमस्कार। विश्वलाल सर, ई ध्यान दिवस अन्तर्राष्ट्रीय ध्यान दिवस मनाबऽके निर्णय भेलै। अपने सब तऽ छोट छोट स्तरमे काज करै छलियै, एकरा एके बेर अन्तर्राष्ट्रीय रूप देल गेलैए। एकर मतलब अपनेके नजरमे की छै? जी, खास कऽ कऽ ध्यान दिवस यूएन जे 6 दिसम्बरके निर्णय केलकै, ई निर्णय साँचेके कहबै तऽ ई ई बहुत बड़का निर्णय है अपना सबके लागि। अपना सबके लागि एहिके लऽ कहलियै जे जनकपुरके धरती जे छै से ध्यानके धरती छै। नेपालके धरती जे छै से ध्यानके धरती छै। एहि महत्वपूर्ण व्यक्ति अष्टावक्र सनक व्यक्ति एतऽ छै ध्यानके लऽ कऽ। वर्तमान अवस्थामे देखल जेतै तऽ अपने गौतम बुद्धके जे ध्यानके जे महिमा छै से विश्व स्तरमे छै। एहिपर विगत करीब करीब 8-10 सालसँ सब कोइ लागल छलैए। तऽ दूगो सफलता, पूर्वे सफलता कहि सकै छियै एकरा, दूगो बड़का सफलता भेलै। एकटा 21 जूनके विश्व योगा दिवस। विश्व योग दिवस जखनते शुरुआत भेलै तऽ योगके बारेमे लोकके जिज्ञासा बढ़ि गेलै, की है केना है, विश्व भरि योग मना रहल छै सब कोइ। तऽ एकटा ओहि उपलब्धि हासिल भेलै। दोसर उपलब्धि ओ सबसँ लम्बा दिन है वर्षके, 21 जून जे है से अहाँके सबसँ ज्यादा लम्बा दिन छै। आइ 21 दिसम्बर सबसँ छोट दिन छै। देखियौ तऽ ई सबसँ छोट दिन 21 दिसम्बरके दिनमे कथी भेलैए जे विश्व ध्यान दिवस। एहिके लागि जे जीवन बहुत छोट है। हँ, एहि ध्यानके जे है तऽ ध्यानके दिवसमे जे छै सब कोइके जे छै विश्व ध्यान दिवसके जे ई यू एन जे है से एकर निर्णय केला हँ, ताहिके लऽ कऽ बहुत बहुत हमसब धन्यवाद दै छी यू एन के। जी, ई ध्यान दिवसके एखनके समयमे राजेश जी अहाँ कतेक महत्व देख रहल छी एखनके समयमे, चूँकि अहाँ ध्यान शिविर सबमे जाइत रहै छियै, ओ कतेक जरूरी छै? ध्यान वास्तवमे बहुत महत्वपूर्ण चीज छै अहाँके, ई सबके लागि जरूरी छै। जँ हमसब निर्णयके बात करी, निर्णयमे एकटा चीज हम प्लस करऽ चाहै छी। एकर थीम छै एहि सालके इनर पीस आ ग्लोबल हारमोनी। इनर पीसके अर्थ भेलै जे आन्तरिक शान्ति जे छै से अहाँके एहिसँ अहाँके विश्वव्यापी बन्धुत्वमे अथवा कही तऽ जे विश्वव्यापी रूपमे जे सद्भाव क्रिएट होतै। एखन चारू तरफ देख रहल छी अहाँ, युद्ध भऽ रहल छै, आतङ्क मचल छै, लोकसब एक दोसरके पचाबऽ लागी तैयार नहि छै, एक दोसर प्रति घृणा भाव जागि रहल छै। तऽ ई एहि सबके दृष्टिकोणसँ रखलकैए जे ग्लोबल हारमोनी। आ आन्तरिक शुद्धि जाबे तक आदमीके नहि होतै ताबे तक ग्लोबल हारमोनी नहि भऽ सकै। ताहिके लागि ई ध्यानके महत्वपूर्ण रूपमे रखलकै। हमरा बुझाइए यूनियन यू एन के बात केलखिन अहाँके विश्वलाल सर। यू एन पर बहुत प्रेशर छलै। एहिसँ पहिलहो प्रेशर की छलै कि आ ओ विभिन्न साइंटिफिक रिसर्च सब एहि बातके सिद्ध कऽ रहल छलै जे ध्यान जे छै से अहाँके मेडिटेशन मात्र नहि छै, ई अहाँके मेडिकल रूपमे सेहो काम कऽ रहल छै, बहुत रोग सबके निराकरण कऽ रहल छै, बहुतके हीलिंग्स पावर जे होइ छै से बढ़ा रहल छै, इम्यूनिटी सिस्टमके डेवलप कऽ रहल छै, कंसंट्रेशन पार्ट जे होइ छै ध्यानसँ जे अहाँके जे विद्यार्थी सब जे ध्यान विद्या करै छै से विद्यार्थी सब मेधावी होइ छै, अहाँके बहुत तेज होइ छै। तऽ ई पार्ट सब जे छै से अहाँके वैज्ञानिक रूपसँ सिद्ध भऽ गेल छलैए। ताहि लागी यू एन के एकटा प्रेशर, यू एन के प्रेशर दैमे दूटा प्रमुख व्यक्तिके महत्वपूर्ण योगदान छै जे ई विभिन्न इंटरनेशनल कन्वेंशन सबमे अहाँके जाकऽ योगपर ध्यानपर अहाँके चर्चा परिचर्चा करै छलियै जे भारतवर्षके छै अहाँके रविशंकर श्री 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 रविशंकर जी आ जग्गी वासुदेव अथवा सद्गुरु। एहिके बाहेक अहाँके भारतवर्षमे अहाँके जेना ओशो के जे शिष्य सब छथिन अहाँके, जेना एखन समर्थ गुरु ओशो सिद्धार्थ औलिया जीके अहाँके कंटिन्यू एहिपर अहाँके ओ काम कऽ रहल छथिन। एहि प्रकार बहुते छै अहाँके जे अहाँके ध्यानसँ सम्बन्धित काम सब अहाँके कऽ रहल छै। ओशो फ्रेगरेंस छै अहाँके, जाहिमे अहाँके ओशो शैलेन्द्र, माँ प्रिया, एहि टाइपके व्यक्ति सब अहाँके विशुद्ध रूपसँ ध्यानेपर कऽ रहल छै। हुनकर सबके सामाजिक सेवासँ बेसी ध्यानपर केने छै। ई दूटा जे व्यक्ति हम कहली, पहिलका दूटा व्यक्ति जग्गी वासुदेव आ प्लस अहाँके श्री श्री रविशंकर जी, ई दुनू ध्यानके साथ साथ जे विभिन्न प्रकारके जे क्लाइमेट चेंजसँ सम्बन्धित जे दुर्भाव सब जे फैल रहल छै ओहि सब पर सेहो ई सब काम केलखिन। अहाँके नदीके संरक्षण पर काम केलखिन, विभिन्न सद्भाव केलखिन। कोरोनाके समयमे अहाँके विभिन्न प्रकारके जे महामारी रहै, रविशंकर जी दैनिक लाखों आदमीके भोजन कराबै अहाँके। तऽ ई पार्ट जे छै से देखलकै जे एकटा साधु, एकटा सन्त जकरा पासमे अहाँके अपना किछु नहि छै लेकिन अहाँके लाखों आदमीके मैनेज कऽ सकैए, तऽ ओकर पावर कतऽसँ जेनरेट होइ छै? ओ पावरके प्रमुख स्रोत छै अहाँके ऊर्जा जे कहबै से स्रोत छै ध्यान। ओहि ध्यानसँ जुड़ल एगो नेटवर्क बनि गेल छै वर्ल्ड वाइज। तऽ एहि नेटवर्कके ब्रेक करैके अवस्था आब नहि छै। ई नेटवर्क जे ध्यानके नेटवर्क होइ छै से हमरा अहाँ सबके व्यक्तिगत नेटवर्क जकाँ नहि काम करै छै। ई अहाँके कहबै तऽ अहाँके कॉस्मिक नेटवर्कके रूपमे काम करै छै। अहाँके जे अस्तित्वके भीतर जे नेटवर्क सृजना होइ छै ओहि नेटवर्कके रूपमे काम करै छै। तऽ ताहि दृष्टिकोणसँ देखबै तऽ ध्यान अहाँके अपने आपमे बहुत महत्वपूर्ण छै। जे अहाँ शुरूमे कहने छलियै जे किया कहलकै, तऽ ई बहुत महत्वपूर्ण चीज छै। आओर कहबै तऽ ध्यानसँ सम्बन्धित बात सब जे छै से सबके लागू करऽके चाही। ई आब एखन आब एकटा इहो बात उठि रहल छै जे प्रत्येक पहिले जे हमरा अहाँ सबके गुरुकुलके जे अवस्था छलैए, गुरुकुलके शुरुआत जखन होइ छै, टीचिंगके जखन शुरुआत होइ छलैए, विश्वनाथ सर सेहो रखने छै अस्तोमा ज्योतिर्गमय सदगमय, ई विश्वलाल सर अहाँके नीक जकाँ कहता। एहि सबके पार्ट जे छै अहाँके ई पार्टमे ध्यान बहुत काम करै छै। आ विश्वनाथ सर, एक रति कनिक शान्त भऽ गेलासँ, कनिक जे छै से मन स्थिर कऽ देलासँ जीवनमे परिवर्तन भऽ जाइ छै। ई सामान्यतया लोकके बुझब कठिन भऽ रहल छै, एकरा केना बुझाबऽके प्रयास करबै? ओना वैज्ञानिक सिद्ध कऽ देने छै, एहिमे लागल व्यक्ति सब एकरा मानि चुकल छै, लेकिन जे नहि लागल छै ओकरा एखनो ई क्वेश्चन छै। जी, एना छै, एहिमे बहुत सुन्दर प्रश्न अपने उठायल गेलैए। की छै जे हमरा सबके माइंडके बहुत वेव सब छै की बुझल ने, लेकिन शरीरके कोनो भी महत्वपूर्ण चीज जे छै, जेना अहाँके हार्ट संचालन भऽ रहल है, साँस चलि रहल है, ई चीज सब जे छै ने, ई चीज इनर ऑर्गेन जते छै अपना सबके, जे भीतरी ऑर्गेन जकरा कहै छियै, से सब जे है से अहाँके ओ ओकर संचालन जे है से शान्त अवस्थामे छै। जी जी बुझलियै? जेना एकटा एहि ढङ्गसँ समझि सकै छी आओर क्लियर भऽ सकै छी, जेना एगो बीजके अङ्कुरन रोशनीमे नहि होइ छै, ओहिके लागि धरतीके अन्धेरामे ओकरा जाय पड़ै छै। ओहि अन्धेरामे गेलाके बादमे ओहिके भीतरके अङ्कुरन जन्म लै छै। देखियौ जे बात अपने कहलियै कि वास्तवमे आँखि बन्द केलासँ जे छै की हेतै कहि कऽ बहुत किछु होइ छै। एकर एकटा भेल ई, आओर हमसब एकदम साधारण एग्जाम्पल ली। अगर 3 राति हमसब नहि सुती, 72 घंटा मोटा मोटी अगर नहि सुतै छियै, ओहि व्यक्तिके अवस्था जाकऽ देख लियौ, अपन नामो भूलि जेतै, ओकरा जीवके स्वाद हरा जेतै। ओ अते ज्यादा स्ट्रेसमे देखबै ओहि व्यक्तिके चेहरा, ई जते ऑर्गन सब छै ने जे फ्रेश नहि देखै छियै, ई कथीके लऽ कऽ भेलै? जँ रातिमे 7 घंटा शान्त रहै छियै तब अहाँके सुबहके कली खिलैए चेहरा पर। ई वर्क करके पूरा जे छै एनर्जी फेर से। तऽ प्रत्येक दिन हमसब अनसीन रूपमे हमसब ध्यान कऽ रहल छी प्रत्येक दिन। अगर ई अंधेरा नहि एतैए, हमसब विश्राममे नहि जेबैए, तऽ ई विश्राम भेलै विचार सहितके विश्राम। एकटा आओर विश्राम है, जब ध्यान सहितके विश्राममे अपने जखन डूबैए, ओहिके कारण से अहाँके शरीरमे डेल्टा वेव अहाँके जे छै संचालनमे अबै छै, जे बहुते हार्मोनके ऑटोमेटिक ठीक ठीक कऽ दै छै। जे भीतरमे जे समस्या सब छै तकरा सबके मने समाधान करऽके ओहिमे एकदम। क्षमता छै। जी, ध्यानके भीतरी जे से अहाँके सिम्पल बात देखबै अहाँके जे अभी वैज्ञानिक सबके ई छै जे अभी तऽ मशीन कते जादा डेवलपमेंट भऽ गेल छै जे हम अहाँ सिर्फ पितैयौ तब आ शरीरमे मशीन लगा लिअ तब देख लियौ कि अहाँके ओ मशीनके जे वेव दऽ रहल है से कोन वेव दऽ रहल है आओर हम अहाँ पीसफुल शान्त लवेबल इन्वायरमेंटमे जे छै बैठियौ तखने अहाँके शरीरसँ कोन वेव निकलि रहल है। तऽ आइ जे व्यक्ति ध्यानी छै हुनका किछु कहऽ नहि पड़ै है, ऑटोमेटिक अपनेके ओहि जे छै एनर्जी तना कऽ अबै छै, ओहि ऑटोमेटिक अपनेके शान्त महसूस हैत। तऽ अपना सबके दूगो चीज हमसब बात केनाइ जरूरी छै। अपना सब समृद्धिके ओर तऽ अगाडि बढ़लियै, लेकिन शान्तिके ओर अगाडि नहि बढ़लियै। परिवार समृद्ध भेलैए, लेकिन परिवारमे शान्ति भी जरूरी है, एहिके शिक्षा अपना सबके कमजोर छै। तऽ अब जरूरी छै समृद्धि आओर शान्ति। अगर समृद्धि बिना शान्तिके आयल है तऽ अशान्त परिवारमे तऽ जखनी ओहि व्यक्तिके साथ अशान्ति घटना घटऽ लगै छै ने तऽ ओ असुरक्षित महसूस करै छै, आ जब असुरक्षित महसूस करै है तखन सम्पत्ति बेकार बुझाइत रहै छै कि केला हम ई सम्पत्ति जमा करैमे जे छै एते एते ताकत लगा देलियै। तऽ ध्यान ओहिके लागि जरूरी छै। जी दर्शकवृन्द, हमसब बात कऽ रहल छी, लेकिन कनि हमरा आवाजमे प्रॉब्लम अइ सर्दीके कारणसँ, तऽ ताहि दुआरे गेस्ट सब बाजि रहल छथि, स्वयं ई सब विज्ञ सब छथिन, तऽ हिनकर सबके बात ऑलरेडी बहुत प्रभावकारी होइ छै। राजेश जी, अहाँ स्वयं कएटा शिविर सबमे सहभागी भेल छियै, अपनो करिते रहै छियै, व्यक्तिगत रूपसँ ई ध्यानसँ अहाँके कतेक लाभित भेलै? बहुत महत्वपूर्ण प्रश्न छै। व्यक्तिगत रूपसँ सेहो प्रत्येक व्यक्तिके जाबे तक लाभान्वित नहि होइ छै, जाबे तक अनुभव प्राप्त नहि होइ छै, ताबे तक ओहिके नीक जकाँ व्याख्या अथवा नीक जकाँ ओहि विषयमे बातचीत नहि कयल जा सकैए। दू तीन टा पार्ट की छै, जखन ध्यानके शुरुआती अवस्था रहै छै तऽ ध्यानके शुरुआती अवस्थामे जब अहाँ डीप अथवा गहिराइसँ जब ध्यानमे जाय लगबै तऽ बहुत किसिमके चमत्कारपूर्ण बात सब अहाँके सामने आबऽ सकैए। किछु दृश्य सब आबऽ सकैए, किछु प्रकारके व्यक्तिगत अनुभूति सब आबि सकैए, किछु चीज अहाँ सोचबै तऽ अहाँके ओ चीज तत्काल अहाँके उपलब्ध होबऽके अवस्था सब आबि सकैए। लेकिन ओ रहै छै अहाँके प्रारम्भिक अवस्था रहै छै अहाँके कहऽ लागी बुझाइत रहै छै जे बहुत चीज अथी करी, लेकिन जब अहाँके आओर कन्टिन्यू जे करऽ जेबै तब अहाँ एकटा जे विश्वके व्यापकता जे छै अहाँके जे विराट विश्व छै अहाँके, ओहि विराट शक्ति परम तत्वसँ जखन अहाँ जुड़ऽके प्रयत्न करबै तब ओहिमे अहाँके बुझाइत जे अहाँ एकटा छोट कण मात्रे छी। लेकिन तकर बादो अहाँके जे शान्तिके अनुभूति होयत, जे अहाँके सहजताके अनुभूति होयत, जाहि ढङ्गसँ अहाँके कोनो यदि कोनो समस्या होइए तऽ ओ समस्यो अहाँके छुओ नहि सकत, कोनो बहुत बड़का खुशी होइए तऽ ओ खुशी अहाँके सेहो नहि छुओ सकत। मतलब कहऽके अर्थ एकदम सहज छी अहाँके। आ बाहरसँ किछु प्रेजेन्टेशनमे सेहो अहाँ व्यक्त करऽ चाहबो करबै तऽ बहुत जल्दी व्यक्त ई बात सब नहि होइत रहै छै, लेकिन ओकरा ई बात पता रहै छै जे हमरा बाहरी दुनिआँसँ सेहो सम्पर्कमे रहऽके हइ, ताहि लागि ओकर एक्टिविटीज जे रहै छै से अलग किसिमके एक्टिविटीज भऽ जाइ छै अहाँके। ओ एक्टिविटीज केओ व्यक्ति जे ओकरा पहिले देखने रहै छै बादमे देखै छै तऽ ओ व्यक्ति सब अनुभव करै छै जे एकर एक्टिविटीजमे किछु फरक एलैए। ओ मात्रे अथी कऽ सकैए, आम आदमी ओकरा फीलिंग्समे नहि कऽ सकैए जे ई व्यक्ति। तऽ एहि प्रकारके अनुभूति सब होइ छै। दू तीन अहूसँ हम एहिसँ ऊपरके बात हम नहि कह सकब, का तऽ एहिसँ बेसीके अनुभव हमरो नहि, लेकिन एगो फीलिंग सहजताके फीलिंग चलि जाइ छै। बहुत समस्या सब रहै छै, बहुत प्रकारके खुशी सब रहै छै, लेकिन ओतेक जाहि ढङ्गसँ देखैत रहै छी जे बहुत बेसी सेलिब्रेशनके पार्ट, बहुत बेसी अहाँके कठिनाइ भेलाके बाद बहुत शोकके सन्तप्तके अवस्था, ओ सबसँ कनि मुक्ति अहाँके एहि जन्ममे मिलै छै, से हमरा एकटा पार्ट। दोसर जखन तक अनुभवके बात कहबै तऽ ई अनुभव जे छै प्रत्येक व्यक्तिके अलग अलग अनुभव होइ छै। जे हमसब सुनैत रहै छी, जे शेयर करै छै से अलग अलग अनुभूति। मानि लिअ विश्वलाल सर छथिन, हुनकर एक किसिमके अनुभूति भऽ सकैए, हमर अलग किसिमके। तऽ ई विश्वमे तऽ बहुत चीज छै ने, आ सबके साथे सब चीज टच नहि भऽ सकैए। बहुत जे हमरा सब कहै छी जे पूर्व जन्म कहै छी अथवा के जे काल्हि कर्म सब रहै छै, ओहि कर्म सञ्चित कर्म सबके फल सेहो एहि सबमे जुड़तै। ओ जखन हमसब ध्यान करै छी तऽ बहुत किसिमके जे नकारात्मक जे कर्म सब छै ओ सब कटै छै, कर्म कटै छै अहाँके। एहिके बारेमे अहाँ नीक जकाँ यदि अध्ययन करबै तऽ हमरा विभिन्न जे ध्यान जे लोक करै छै, ओ ध्यानके किछु पहिलेके अवस्थामे अहाँके जाय पड़त कि एकर जेना अनुभूति कहली, ई अनुभूति व्याख्या करऽवला चीज वास्तवमे नहि छै, लेकिन हम कोन ढङ्गसँ करी से हम सोचि रहल छी। मात्र हम एकटा चीज कहऽ चाहब, बहुत महत्वपूर्ण होइ छै ध्यान। एकटा चीज आओर हमर छुटि जायत लागि हम अहाँ बिन प्रश्न कहिने अहाँ कहै छी जे अहाँ सब अपनो बाजब। जे ध्यानके प्रसङ्गमे जेबै तऽ ई सनातनी देन है अहाँके। ई चीज हमरा सबके हम एहि पर आबऽ वाला छलियै। ठीक छै, सनातनी दिन छै, लेकिन हमसब हमरा सबके पूर्वज ई बात बुझि गेल रहथिन, लेकिन हमसब बहुत अबेरसँ बुझलियै। एकर सेहो किछु कारण छै। देखियौ, ई चीज हम उहे कहला छली जे आदि योगी हमसब कहै छी अहाँके, ओ शिव होइ अथवा अन्य होइ, राम होइ, शिव होइ, राजेश होइ, विश्वलाल होइ, सुजीत आदि योगी रहथिन अहाँके। एकटा व्यक्ति जे शुरूमे योगके दीक्षा देलखिन, जिनका हमसब अखन शिव नाम दै छी अहाँके, अथवा शिव छै, हमसब आदि योगी शिवके कहै छी। तऽ ई शिव जखन अहाँके 7टा ऋषिके अहाँके ई ज्ञान अहाँके शुरूमे दै छथिन, अहाँके सबसँ पहिल ज्ञान अहाँके। ओना पार्वती साथेके संवाद बहुत कथा सब छै अहाँके। तऽ ई 7टा योगीके जे शिवजी जे योगके जे जानकारी देलखिन, जाहिमे अहाँके ध्यान सेहो अबै छै अहाँके, तऽ ओहिमे अहाँके हुनका सबके शिक्षा देलाके बादमे 7 आदमीके 7 कॉर्नरके जिम्मेवारी प्रदान कयल गेलै, जे 7 किसिमके वर्क ओकरा सबके करऽके छै अहाँके। आ ओ विभिन्न योगी सब छै अहाँके, से विभिन्न चक्रसँ सम्बन्धित जे पार्ट सब छै तकरा खोलऽमे अहाँके ओसब अहाँके काम करै छथिन, सहयोगी सिद्ध होइ छै। जेना हमरा अहाँ सबके एहि एरियाके अगस्त ऋषि जे रहथिन, हुनका जिम्मेवारीके क्षेत्र छै अहाँके ई। अहाँके यदि शिव योगीके पार्टमे हमसब यदि जाइ छी तऽ ई आ ओतऽसँ तकर बाद की भेलै अहाँके जे ओ 112टा अहाँके ध्यानके पद्धतिके बात केलखिन अहाँके, जकरा विज्ञान भैरव तन्त्रमे ओसो अहाँके बहुत नीक जकाँ वर्णन कयने छै। आ ओकर वर्णन अहाँके मात्र विज्ञान भैरव तन्त्र मे नहि, अहाँके एहि प्रकारके बहुते धर्म ग्रन्थ सब छै अहाँके, शास्त्र सब छै, ताहिमे ओ 12टा विधिके चर्चा छै। ओहि 12टा विधिमे अहाँके श्वाससँ लऽ कऽ अहाँके अन्य जे प्रक्रिया सब छै अहाँके, बेसीसँ बेसी प्रक्रिया ओहिमे श्वाससँ सम्बन्धित है। आ हँ, इहे हमरा जिज्ञासा विश्वलाल सर, जे हमरा सबके पूर्वज सब बहुत पहिने ई बातके महसूस कऽ लेलखिन, लेकिन हमसब एहिमे पछुआयल छली। एकरा पाछूके मनोविज्ञान की छै? हमसब किया पछुआ गेलै? हमसब किया नहि बुझि पाबि रहल छली? आ एकदम जे बहुत यूएन महत्वपूर्ण कहलकै तब आब हम सब हँ, संसार अपना में सब बहुत महत्वपूर्ण पॉइंट पर छियै। पहिले बुझी जे हमसब मनुष्यके लागि पहिले मनुष्यके स्तर पर हमसब आबी। हम थोड़ा सा थोड़ा 3टा बातके हम व्याख्या कर रहल छियै। 3टा बात छै, देखियौ। एकटा बात छै कथी? दृश्य, ठीक छै, दृश्य छै, दर्शक छै। दृश्य संसारमे जे चलि रहल है, ओहिके कारणसँ जे दर्शक जे से ओहिमे एकदम पूरा इन्वॉल्व छै। जेना एगो शेर एगो हरिणके देख कऽ या एगो बिलाइ एगो मूसके देख कऽ ओ कम्पित होइत रहै छै, अर्थात ओहिमे पूरा इन्वॉल्व रहै छै। तऽ ओ दृश्य आ ई दर्शक, ई दूटाके बीचमे अगर हमसब मनुष्य भी छी, जी जी, अर्थात जे दुनियामे चलि रहल है तकरा देख कऽ हम कम्पित भऽ रहल छी, ओहिमे हम पूरा इन्वॉल्व छी, दृश्य आ दर्शकेके रूपमे हमसब अगर छी तऽ हमसब कहि सकै छी अपने आपके कि अखनी हमसब मनुष्य चेहरा मोहरा है, लेकिन हमसब मनुष्य नहि छी। जी जी। अपने जे उठा लगलै जे अपना सबके सनातनी जे ई चीज छलै, अभी जे बोललखिन जे सनातनी चीज छलैए, सनातनी एहि शरीरके रूपमे नहि छलैए, सनातनी हमरा सबके डेस्टिनेशन मनुष्य होइके गरिमामे छलैए। जी जी। बुझलियै? ओ मनुष्य होइके जे गरिमा जे छलैए से कथीके लऽ कऽ छलैए? ओ दृश्य आओर दर्शकमे इन्वॉल्व होइके लागि नहि छलैए। ओ राजा जनक कहलखिन जे मुक्ति की है, तऽ कहलखिन अष्टावक्र विषय वासना को तजो, अर्थात दृश्य दर्शकमे अहाँ इन्वॉल्व रहब तब नहि भऽ सकैए, ओहिसँ कनिका ऊपर उठो। ऊपर कथी छै? द्रष्टा बनो। द्रष्टा जब रूपमे जे हेबै, अर्थात जे दृश्य आओर दर्शकके भी देखैवला व्यक्ति जे छै से ओ द्रष्टा छै। द्रष्टाके बोध मनुष्यताके क्वालिटी छै। जब यही व्यक्ति जे से जब द्रष्टा से लऽ कऽ ऊपर साक्षी, जे द्रष्टाके प्रकाष्ठा रूप छै, साक्षीमे अवस्थित भऽ जाइ छै, तब ओहि व्यक्तिके भीतरमे ओ देवत्वके, हँ, गुरुत्व जे शिवत्व अभी चर्चा केलखिन, शिवत्वके जैसे प्राप्त कल भगवान शिव की देलखिन ओ साक्षीमे पूरा कि संसार सब चीज चलि रहल है और साक्षी भाव से देख रहल छै। ई साक्षित्वके जे बोध जे छै से मुख्य ध्यानके उपलब्धि छै। बुझलियै। जे सनातनी हमरा सबके की कयल गेलै जे अपना सब सनातन धर्ममे व्यक्ति मनुष्य होइके जे गरिमा जे छलैए ओ गरिमा पश्चिमी सभ्यताके जे ई जे अभी शिक्षा जे एलैए ओ गरिमाके केलकै हमरा अहाँके जे छै समाप्त कऽ देलकै, व्यक्तिके लगा देलकै कतऽ ओ दृश्य आओर दर्शकमे जे छै ओहिमे इन्वॉल्व कऽ देलकै कि अहाँ ओहि भोगमे उलझल रहू। हँ, ई जते चीज बन अथी करू अहाँ भोगमे उलझल रहू कि अहाँके ई चीजके होशो नहि आबै। आब जाकऽ मनुष्य होइके गरिमा जे छै आब महसूस भऽ रहल लोकके जे मिनटमे अगर हम स्विच ऑन कऽ देलियै दुनिया ध्वस्त भऽ गेलै, ओहिके लागि एते मेहनत कऽ रहल है। देखियौ ई बम तऽ ओ बम 25 रङ्गके बम बनबैके लागि जे छै मेहनत कऽ रहल छै, लेकिन ई एनर्जीके अगर सकारात्मक रूपसँ अगर प्रयोग केने रहितियै तऽ आइ दुनियामे अतेक जादा समृद्धि अबितै जते नकारात्मक ढङ्गसँ प्रयोग कयल गेल है। तऽ आइ लोकके फील भेल कि मनुष्य होनेके गरिमा। ओशो कहै छथिन जे बात कहलखिन हँ एहि पृथ्वीपर ओशोके जन्म वास्तवमे कहबै तऽ एकटा सच्चे कहबै तऽ हमरा अहाँके सौभाग्यके बात छै जे हमसब एहि धरती पर अभी ओशोके समयमे छी। भगवान शिवके बादमे प्रथम व्यक्ति ओशो छथिन जे ओहि ध्यानके जे 108 विधि कहलखिन भगवान शिव ओहिके झिलखिन झिलखिन बुझलखिन नहि ओहिके जी कऽ आ फेर ओहि चीजके जे छै अपना शिष्यके जे छै सब कोइके दुनियाके लागि शिष्यके मतलब दुनियाके लागि जे छै फेरसँ ओहिके व्याख्या केलखिन। तऽ ई बहुत बड़का बात है। एहि लऽ कऽ जे संसारमे लोकके महसूस भेलै कि पश्चिमी अवस्था जे छै पश्चिमी जे देश सब छै ओ सब समृद्ध तऽ भेलैए लेकिन जते बेचैनी जिन्दगी जी रहल है तऽ ओकरा सबके आश्चर्य लगै छै। आइ अपने आइंस्टीनके वाणी सुनबै तऽ आइंस्टीन कथी कहलकै, नहि हम एक शान्त सुगर होइला हम चाहै छी लेकिन हम ई फेरसँ वैज्ञानिक होइला नहि चाहै छी। देखियौ कते बड़का बात कहलकै। तऽ एहन एकटा आइंस्टीनके बात नहि छै, एहन हजारो लोकके व्यक्तित्वके से अपने जे पूछल जेतै चोटी पर चलि गेल छै लेकिन ओ अहाँके खाली छै, खाली छै। लता मंगेशकरके अंतिम वाणी सुनियौ, लता मंगेशकर कहलकै हम फिर से गायक होइला नहि चाहै छी। किया कहलकै? भीतरमे कतहु जे छै असन्तुष्टि बहुते कोइ कहलखिन। समर्थ गुरुदेव कहलखिन सिद्धार्थ ओलिया जी जे अगर लताके जीवनमे अगर गुरु मिल गेल रहितै तऽ ओहो कहितै कबीर साहेब लेखा। हाँ, मर कबीर साहेब कहलखिन कथी या गोरख साहेब कथी कहलखिन, मरो हे जोगी मरो मरनी है ती मीठा ऐसी मरनी मरो जैसे गोरख डीठा। जी जी बुझलखिन? ओ कहलकै जे मरनी मीठा है, ओसो कहलकै मैं आई टीच डेथ, मैं मृत्यु सिखाता हूँ। अर्थात ध्यान के अर्थ कथी है? देखियौ महर्षि पतंजलि की केलखिन, अष्टांगिक योग के जैसे अथी देलखिन मार्ग जीवन सफलता के लागी। अष्टांगिक योग में देखियौ अहाँके यम नियम आसन प्राणायाम प्रत्याहार धारणा ध्यान समाधि। ध्यान और समाधि उच्चतम लेवल मनुष्य के जे अभी राजेश भाई जी बात केलखिन जे एकटा निश्चिंत अवस्था समाधि, कते सुन्दर बात। तऽ ई एकटा प्रत्येक व्यक्ति के दिन के दिवाली, हाँ दिन भरि जैसे हमसब कहै छी जे काज करै छी तकरा एक समीक्षा के रूप में सेहो हो एकटा एकटा इवैल्यूएशन और राति हमरा सबके जे छै एकटा दिवाली के रूप में बीते आ दिन एकटा होली के रूप में बीते, जीवन अति उत्सवपूर्ण होय। ताहिके लऽ कऽ जे बात जे अपने कहलियै सनातन में ओ चीज राखल छलै, हमसब धन के पछाड़ी जे छै एहि चीजके ध्यान के भूलि बिसरि गेल छलियै। आब हमसब एकरा समेटऽके प्रयास करै छी। कनि हमर आवाजोके कम भेलाके कारणसँ आ समयो एकदम साँझ भऽ गेल छै। राजेश जी, एहिसँ जनकपुर सहितके जगह सब पर कहै चूँकि यू एन के घोषणासँ की फेर पड़तै? ओना योग देखा देलकै जे योग एक बेर यू एन घोषणा कऽ देलकै तऽ गाम गाममे योग होबऽ लगलै। की की असर हेतै? हम 3-4 चीजके जोड़ऽ चाहब। खास कऽ कऽ हमसब जे जगह पर छी मिथिला भूमि छी, अहाँके मिथिला भूमि कहऽके अर्थ राजा जनकके भूमि छी। अहाँके राजा जनकके चर्चा केलखिन, अहाँके अष्टावक्रके चर्चा केलखिन। तऽ अष्टावक्र राजा जनकके गुरु रहथिन। अहाँके बहुत छोट बालक रहै, 12 वर्षके उमेरमे अहाँके गुरु भऽ गेलखिन अहाँके। तऽ ओ जे साक्षी भाव जे राजा जनकके सिखेलखिन ताहिसँ हुनका राजर्षि जनकके जे उपाधि मिलल छै जे अहाँ कोनो चीज अहाँके पासमे तऽ ओकरा मात्रे अहाँ साक्षीके रूपमे मात्रे ओ उपयोग केलखिन। अहाँके ओ धन सम्पत्तिके मतलब रहितोमे ओकरा एकटा कहानी छै अहाँके संक्षिप्तमे कहऽ चाहै छी अहाँके 1-1.5 मिनटमे सम्भवतः सम्पन्न भए जेतै। सुखदेव जी महाराज एलखिन अहाँके बृहस्पतिके से बेटा रहथिन अहाँके पुत्र रहथिन। तऽ ओ कहलखिन जे जाउ अहाँ विवाह करला नहि तैयार होथिन अहाँके सुखदेव जी जे हम मतलब पूरे रहब अहाँके बियाह नहि करब कहिकऽ। तऽ कहलखिन एक बेर जाउ अहाँ राजा जनकसँ भेँट आउ कहिकऽ। तऽ हुनकासँ जे भेँट एलखिन तऽ ओ देखै छथिन अहाँके जे पूरा हुनका पछाड़ी अहाँके बहुते रानी सब छै, पटनारी सब छै, दासी सब छै जे हुनका एकदम सेहार सोहार कऽ रहल छै। तऽ हुनका विक्षुब्धता भऽ गेलै जे मतलब ई राजा छै अहाँके आ तकर बादो अहाँके एहन छै आ ताहिठाम कही हमरा बियाह कर अथी बियाह करला फेर राजा जनकसँ कहियै एतेक सुख शैल मौज करै छै। रातिमे जब हुनका सुतऽ लए देलकै तऽ अहाँके हुनका माथपर ऊपर अहाँके तलवार टाँगि देलकै अहाँके जे एकदम पतला धागासँ रहै बान्हल अहाँके। आ हुनका अहाँके राति भरि टकटकी लागि गेलै जे हमरा केहन स्वागत केलक अहाँके जे आओर भरि राति ओ जागले रहि गेलखिन अहाँके। तकर बाद घटना सब किछु दिनके बाद घटना भेलै अहाँके जे राजा जनक स्नान करैत रहै छथिन आ महलमे आगि लागि जाइ छै अहाँके। तऽ सब आदमी आबिकऽ कहै छै जे महलमे आगि लागि, राजा जनक एकदम स्थिरसँ नहा स्नान कऽ आ तकर बाद ई पार्ट सब अहाँके सुखदेव जब शुरुआतके दिन ई सब ऑब्जर्व केलखिन तब हुनका फील भेलै नहि ई तऽ अहाँके मतलब पूरा जे विलासिताके जकरा हम बुझै छलियै ताहिसँ तऽ ओ तऽ मतलब लिप्त नहि छथिन अहाँके। अखन हुनका दरबार जरि रहल छै लेकिन ओ अहाँके अपना काममे व्यस्त छथिन, हुनका ओहिसँ कोनो फर्क नहि पड़ै छै। तऽ कहऽके तात्पर्य जे साक्षी भाव जे सर चर्चा केलखिन ओ साक्षी भाव एतऽके महत्वपूर्ण देन छै। एहि साक्षी भावके अहाँके बहुत चर्चा होइ छै। यद्यपि साक्षी भाव एहिसँ पहिलहु मिथिला भूमिसँ पहिलहु अहाँके हम तखनितो कहलियै बहुत ग्रन्थ सबमे एहिके चर्चा परिचर्चा सब छै। ई सब हमर सबके सनातनी पाठ छै, वेद सबमे छै अहाँके, उपनिषद पुराण सबमे एहि सबके चर्चा छै। तथापि मिथिला गर्व कऽ सकैए, अहाँ जे कहलियै मिथिलाके एतऽके मिथिला गर्व कऽ सकैए जे अष्टावक्र सन अहाँके व्यक्ति एहि जगहके पुत्र छलखिन। राजा जनक जे अहाँके राजा रहितोमे राजर्षि, राजा आ ऋषि दुनू अहाँके छलखिन, ताहि राजा ऋषि मिलकऽ राजर्षि जनकके पाठ भेलखिन। तऽ अहाँके आन्तरिक समृद्धि यदि मिल जाइए, ओ राजा हुनकर बाह्य समृद्धि रहै तऽ जाहिसँ हुनका अहाँके जे तखन जे बात केलियै तऽ ओतेक बड़का महल, ओतेक दासी सब, विभिन्न प्रकारके सुख शैल मौजके अवस्था सब ई बाहरी रहै। आ आन्तरिक समृद्धि हुनकर ई रहै जे हुनका विचलन हुनका पासमे नहि रहै। आगिओ लगै छै तऽ हुनका ओहिसँ कोनो फर्क नहि पड़तै, हुनकर भवन जरि जाउ किछु भऽ जाउ तऽ ओ आन्तरिक समृद्धि हुनका पासमे रहै। तऽ ई भूमि सिखबै छी अहाँके जे कथी कहै छै एकटा व्यक्तिके अहाँके समृद्धि। एहि बातके ओसो अहाँके बादमे बहुत नीक जकाँ व्याख्या कयने छथिन। जोरबा द बुद्धाके नामसँ केलकै। बुद्धाके अर्थ भेल अहाँके जे आन्तरिक समृद्धि आ जोरबा माने जे धर्म, जे धन सम्पत्ति, जे बाह्य सम्पदा अइ। तऽ ई जोरबा द बुद्धाके पार्ट जे इंटरनेशनली अखन फेमस छै ओ ओकर देन अहाँके जनकपुरके छै, जनकपुर धामके छै, ई मिथिला भूमिके छै। राजा जनक आ अष्टावक्रके जे गुरु शिष्यके जे परम्पराके पार्टमे जे उपलब्धि भेलै ओ उपलब्धि के रूपमे अहाँके जोरबा द बुद्धा छै। ताहिके लागि एहि भूमि बहुत महत्वपूर्ण छै, लाभ हेतै, पक्के लाभ हेतै जे अष्टावक्र जँ छै तब अहाँके ध्यान समाधिमे एकटा बहुत महत्वपूर्ण महान गुरु कहियौ अहाँके। हुनका शब्दसँ विभूषित नहि करऽ चाहै छी, बहुत मतलब नमन मात्रे करऽ चाहै छी हुनका, एहि प्रकारके नमन योग्य व्यक्ति छथिन अहाँके। जी विश्वलाल सर, जनकपुरमे चूँकि हमसभ आब समेट रहल छी प्रसङ्गके, जनकपुरमे की कार्यक्रम सब छै काल्हिके बात यदि कयल जाय? काल्हिखना विभिन्न जगह पर जे कार्यक्रम सब छै बहुत, एहिमे हम जोड़ले चाहै छी हुनकर बातके थोड़ा सा लाइन हमरा बड़ा नीक लागल गा जे अपने जे प्रश्न कयल गेलैए जे अभी जनकपुरके की अवस्था छै कि एहि लऽ कऽ खास कऽ कऽ पूरा विश्वमे कहल जाय तऽ अब जनकपुर जे नामसँ परिचित छै राजर्षि, अब सब कोइके इहे नाम विश्व भरिमे फैलाबऽ पड़तै और यही जीवन जियऽ पड़तै। केकर? राजर्षि, राजा और ऋषि। अगर राजाके रूपमे जीले मात्रे अर्थात सम्पत्ति लऽ कऽ मात्रे जीतैए तऽ ओ एकटा पाँखि मात्रे लऽ कऽ जैसे बुझि जिलै ओ जैसे एक पंखी भऽ जेतै ओकर जीवन। अब दुनिआँके आबऽ पड़तै एहि लऽ कऽ जे कोन चीजपर? ध्यानके चीजपर। आ आबि गेलै आब, अब आबि गेलै। आब जनकपुरके सम्भावना है कि जनकपुर एहि एहि वर्क लऽ कऽ जैसे अगाड़ी बढ़े और राजर्षिके कॉन्सेप्ट जे से लऽ कऽ अगाड़ी बढ़े, राजा और ऋषि। अब ध्यान केलाके बादमे ओ ऋषित्व जे से भीतरमे अंत इनर जे तखनी नारा जे छै अभी यू एन के जे इनर पीस, इनर पीसके फीलिंग आब महसूस हुअ लगलै। ताहि लऽ कऽ काल्हि जे से इनर पीसके लऽ कऽ विभिन्न जगहपर हमरा सबके जे साधना केन्द्र छै लोहनामे, ओहि काल्हिखना जे छै कार्यक्रम छै। ओशोके विभिन्न जे ध्यान केन्द्र सब छै ओहि सब सब जगहपर कार्यक्रम सब छै। एहिके अलावा काल्हि जे छै योगा सेन्टर सबपर जे अपना सबके राम योगा कमिटीमे योगा सेन्टर छै ओहो ध्यान सम्बन्धमे काल्हि छोट प्रयोग ध्यानके जे छै ओहो ओहो जगह छै। तहिने अहाँके पतञ्जलि जे जानकी केन्द्र छै ओहो केन्द्रपर जे छै ध्यान सम्बन्धमे काल्हि चर्चा छै। विशेष रूपसँ आयोजना भऽ रहल छै अपनेके बसबिट्टीमे जे वहाँके वार्डाध्यक्ष छथिन विमलेश जी, हुनका विमलेश मिश्र जी, हुनका अध्यक्षतामे आओर ओहिए जे छै विद्यालयमे विद्यार्थी विद्यालयके विद्यार्थी सबके लऽ कऽ जे छै ओहिए जे छै हमसब 7 बजेसँ लऽ कऽ 9 बजे धरि जे छै ओहिके कार्यक्रम छै। आओर ओहिके अलावा जे छै दिन भरिमे विभिन्न ध्यान केन्द्र सबमे आओर विभिन्न जगहपर चर्चा परिचर्चा आओर ध्यानके प्रयोग खास कऽ कऽ हमरा सबके काल्हिखना पैप्सनके जे छै खास कऽ कऽ जिला अधिवेशन छै, ओहो 10 मिनटके प्रयोग राखल गेल छै। तऽ ई जे से अब आवश्यकता सब कोइके महसूस हुअ लगलै, अगर ध्यान है तऽ जीवन है, ओसो कहने छथिन। हँ, no meditation no life, no meditation no life, अर्थात अगर ध्यान नहीं है तो जी कुछ नहीं है, अगर ध्यान के जान लेली तभी जीवन के जान लेली, नहीं तो जीवन जीवन एहिके लागि मनुष्य होनाइ सबसे बड़का बात छै, तब जीवन मनुष्यताके जीवनके जे हमसब जानि सकै छी। इएह सबके शुभकामना दिला चाहै छी कि ध्यान है तऽ जीवन है, ध्यान अगर नहि सिखली तऽ जीवन अधूरा असन्तुष्ट आओर हमसब ताहि टाइममे पछताइके वाला कुछ नहि रहत। ताहि लऽ कऽ सबके ध्यान जानी, सबके ध्यान करी। विश्व ध्यान दिवसके उपलक्ष्यमे सबके बहुत बहुत शुभकामना। आ हमरा सब लग दुनू महत्वपूर्ण व्यक्ति छलथि हेँ, हिनका सब सङ्गे एतेक विशेष जानकारी छनि, ज्ञान छनि, हम हम एकटा विद्यार्थीके रूपमे चलि अबै छी। लेकिन दर्शकबिन, कहियो एहि विषयपर बहुत रास बात कयल जा सकै छै, चूँकि काल्हिखन छै, आब काल्हिखन सबके कंसंट्रेशन जे छै, सबके केन्द्रीकृत जे छै से ध्यान शिविरके अन्तर्राष्ट्रीय स्तरमे केना कार्यक्रम भऽ रहल छै। अन्तर्राष्ट्रीय लोक, नेपाल भारतके लोकके तऽ स्वाभाविक जे छै एकर सबके तऽ जननी छै, लेकिन आओरो यूरोप सबमे केना एकरा मना रहल छै, सबके उत्सुकताके विषय छै। आ हमरा सबके जनकपुरमे सेहो एकरा बृहत रूपसँ केना कयल जाइ छै, कहबे केलखिन हेँ विश्वलाल सर आ राजेश जी जानकारी केलखिन। आ एहिसँ जनकपुरके एकटा महत्व छै से आओर बढ़तै, से हमर दुनू अतिथिके सेहो कहब छलनि हेँ। अपने दुनू गोटेके पुनः धन्यवाद संग बहुत बहुत धन्यवाद, सबके शुभकामना। जी राशि नमस्कार, धन्यवाद। मॉडल खबरसँ और अपनोके बहुत धन्यवाद जे समय देल गेलैए। मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।